हेलो। हाँ, हेलो। हेलो साली जी। हाँ जीजा जी, केने से फोन कर लिए? बाप रे बाप रे, हम अपना घर से फोन केलिए हन अहाँके। ए त कहू, की केना छै अहाँ के आइ? की केना छै? हाँ? आइये आइ होली के दिन जे हमरा सुखले सुखले कटतै आँय? ये अहाँ के केना सुखले सुखले कटत? दीदी है ना? ए अरे, होली के दिन में तो दुइये आदमी के संगे होली खेले में मन लगे है, एकटा साली आ दोसर घर वाली के संगे। ए। हाँ। अहाँ एना करू ना, दीदी तो हेबे ना घर में, तो घर वाली जाने खूब से खा लू होली। नहीं नहीं, अरे अहाँ जे आबि जेबै ने तऽ बुझबै जे होली में चार चांद लागि गेलै, बुझलियै? ए, हम- एकदम हंसी खुशी से दुनू आदमी होली खेलब। ए तो ठीक है जीजा, हम बाबू के कहि के तोरा हम फोन करबा। ई देखियौ, अहाँ अबै छी कि ने से पहिले कहियौ। हाँ हाँ जीजा, अब होली तो साल में एके बेर आबै छै ना, तो एबे करब की। अब हम एकेटा चाहे तऽ छियै जीजा एहि बेरका छै हमर। होली जे पूरा रंगीन होय, लाल पीरा हर हरा बैगनी आसमानी नीला सबटा रंग जे जोगाड़ कऽ कऽ हम धेने छी। हाँ हाँ जीजा, ओते टेंशन नहीं करू, हम एबे करब। आउ आउ, अहाँ दुनू आदमी होली खेलब। ठीक छै जीजा, रखै छी। ओके। ककरा से बात होइ छै आँय? अहाँके बहिन छलै लुत्ती। ए, हमर बहिन से बात करै छलियै? हाँ हाँ। कैला? आ होली खेले ला। कैला? होली खेलेला। तऽ होली केकरा संगे खेलबै? आ हम नहि छियै तऽ से सौंसे बहु नहि देखाइया। रे, यहाँ तऽ 24 घंटा हमरा संगे रहबे करै छियै आँय? आ उ बेचारी मेहमान नहीं तऽ अबै छथुन आ मेहमान नहीं जाइ छथुन, ताहि दुआरे कहलियै जे आइ जे आबि जेतै ने तऽ भरि दिन आ भरि राति हम सालिये संगे होली खेलतियै। ए, भरि राति भरि दिन सालिये संगे होली खेलबै ने? साली जे आबि जाइ है ने तखन ई जे है मिजाज हरियर भऽ जाइ है, रोमांटिक जकाँ मन भऽ जाइ है। ए, आ बहु रहै छै तऽ मिजाज नहि होइ छै ने? नहि बुझै छियै, सब दिना जे है टियसे चाउर के भात खेबै तऽ हमरा नहि ने नीक लगतै, कम से कम बासीमतियो पर जोर कर दिअ हमरा। हाँ, ई है ना, कनि स्वाद तऽ अलग अलग लिअ पड़तै। हाँ, बुझि गेलियै बात, वासना बुझि तऽ गेलियै, अलग बुझि अलग गेलियै। लिअ पड़तै। आ था छौ ने, हमर हाथ के जे ई ठुनका जे लगतौ तब पता चलतौ। आइ रे बा, होली में आहि रे अहाँ बा। ठुनका मारबै? तऽ कथी होली में लोग ठुनका नहि, ठुमका मारै है, ठुमका। नहि, हमरा एकटा बात को, अपन बहू के गाल देखू, पूरे पलेन, कतौ छै लागल अबीर तबीर? तकरा नहि लगा के आ साइन के बजेलियै या आँय? देखियौ, अहाँके गाल आ मुँह जे एकदम सूखल साखल, जेना खेती में जे कोनो फसल नहि ने धरै है, तहिना अहाँके मुँह कान बुझाइया। ए! हमरा चाही जे हरा भरा खेती, जाहिमे खेसारी जे हरहराइत लहलहाइत होतै, गहूम लहलहाइत होतै, रहरिया लहलहाइत होतै, तेहन चाही। तेहन चाही? हाँ। तेहन? हम्म। तऽ भूत उतारि दियौ हम तोहर। देखियौ से देखियौ कह। देखियौ, आइये होली के दिन में हार खटखट करबै तऽ फेर तऽ गड़बड़ भऽ जेतै। बेसी ने लबर लबर नहि कर से कहि देलियौ, बुझली ना? हमर हमर बहिन है तऽ बेसी लबर अथी नहि करिय, गाड़ी पछाड़ नहि करिय। हम किया करबै? हाँ, से कहि देलियौ। पबनी के दिन है तऽ बेचारी एतै, खेतै पीतै, हा हा ही ही कऽ लेतै, ओहिके बाद चलि जेतै। होतै। लेकिन जखनी हा हा ही ही करबै घरमे तऽ अहाँ नहि रहबै ओतऽ। कैला? अहाँ बाहरा मे रहबै ने। कैला? ओहि दुआरे अहाँके बहिन के लाज लागत हमरा से बजतै तऽ। ए, हमर बहिन के लाज नहि लगै छै, बुझलियै कि नहि बुझलियै? अच्छा ठीक है, अबे दियौ, अबे दियौ। जाइ छी हम खाना बनबै ले। जाउ। आ पहिले हमरा रंग लगायब। पहिले जे खस्सी के मांस के भूज के सुखले लाओ पहिले हमरा। सुखले? हाँ। ए हे हे। मिजाज ठीके। पहिले खनखना के ने रखबै, साली जखने एतै कि ओकरा भरि पाँच के धऽ के आ रंग से जे है कथी? कथी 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 भरि पाँच के? जा। कथी कथी कहले बोल? अखनी हम सपने देखै छलियै। हाँ, तो सपना उतार देबो से, बुझलियै? जा जा, कोनो दिक्कत नहीं, कोनो दिक्कत नहीं। मौगी एक नंबर के खतरनाक है, कोनो बात सुन लै है कि चट सही जेना बुझाइ जे ललेटी धऽ लेतै तहिना चलि अबै है। देखियौ आगे की होइ है। जीजा। ओ साली जी। हाँ। नमस्कार। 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 नमस्कार दीदी। आइए। हाँ। कोना के एलियै, कोन गाड़ी से? ये जीजा, पहले छोड़बे तब ने हम कहब। हाँ, कहू ना। अपने टेम्पू से एलिए। टेम्पू से एलियै? हमरा कहितहुँ तऽ हम जे उएह टुटलैया साइकिल लऽ कऽ दौड़ जैतियै चौक पर। दीदी क्या है जीजा? हल्ला नहि करियौ, घर में है कऽ। केना ने हल्ला बुझलियै? करियै? माउस जे बनतै तकर प्याज कतरि रहलै हँ। अच्छा, तऽ हम एक चोटी बोलबै छै दीदी। हाँ। दीदी। नहीं, नहीं, ये ये गोर लागै छै, हैप्पी होली। होली। सेम टू you. हाँ, हाँ, आई गए। हाँ। तोरा गाल में रंग के लगा देलकै। हम तो लगाइए के आयल ए छियै। ए, तब ठीक है। अखनी हम कहाँ लगलियै? माई के केना छौ, ठीक छौ ना? हाँ, मम्मी के पप्पा के सबके ठीक छौ। सबके ठीक हाँ। है आ ठीके से एले ना? हाँ, ठीके तऽ से। ठीक है, चल घर आ। तू तू घर चल। घर चल, बैठिए ना। अखनी रहा दियौ ने, दुनू आदमी हाँ हाँ ही ही करबै, तकर बाद हु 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 सेहो करबै। हाँ। हाँ। ठीक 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 ठीक, सोहो करबै। आहा। ये पूरा हाथ रंग रबा तेरा कोई रंग रबा। जीजा, तऽ होली खेलबै ने अपना? आ, हंस चलते हम ओटिया का धेने छेली। हैप्पी होली जीजा। हैप्पी होली। हैप्पी होली दीदी। हैप्पी होली। हमरे लगा ना, हमरे लाउ ना, लाउ ना, लाउ लगा। पहिले हमरा हमरा नहीं लगे ना छली। जा देखियौ। हां, आब लगाओ। बदसुरसी बीच में चल से नहीं जाए। ई, लगाओ जीजा। ई रंग तऽ यही खातिर हम जोगा के धेने छलियै। उ देख, ई कर लोठिया के नहीं न लगैतियै, उ तऽ बीच में आबि गेलै, त्यां दुआरे लगा गे देलियै। माय, गे माय, केना कहै छै कथी हमर कथी दीदी? कथी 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 कहले? नहीं नहीं, कहलियै ई रंग स्पेशल भेलै जीजा और साली के लेल। अहाँ के लेल जे है 2 रुपैया वाला अलग से लायल छियै। ए। हाँ। हाँ, कथी जहर मिलायल छै से? नहीं नहीं, गेहूं ओकर में खुजली कलर है वाला पाउडर मिलायल छै। ओकर कलर अच्छा नहीं ने है, उ अहाँ के देह पर शोभत। देखियौ, गुलाबी गुलाबी तोहर गाल गोरिया करबा दी तू बबल गुलाबी। कनी हटो के गीत गाबि सकै छी की? दीदी गे, हमर एकटा जीजा है तऽ कथी भेलै? हाँ, तऽ जीजा है ना, देख, जीजा साली कनी हटे के रह पड़तै ने। घर वाली तऽ नहि छ तू एना के सटै ले जेबे। नहीं, घर वाली तऽ नहीं छै, लेकिन तब होइ छै ने तहन के हाँ, सब। तऽ एना आ ने लुत्ती गै। सटे दियौ चलि ने। तू। सटतै तब ने लुत्ती बढ़तै। ना। आ लुत्ती बढ़तै तऽ घर में आगि लगतै। हम चाहै छी कि आइ के दिन में आगि लागि जाय। देह में आगि नहि लागि जेतौ आँय? की खसुआ हमर घर में लुत्ती आगि जे लगतै। लगतै, लुत्ती जे लगतै हाँ। तऽ आगि बढ़तै, आगि बढ़तै तऽ तोरो देह में लगतै, तोरो देह में लगतौ। आ तू बचि जेबे। अपना हमरो दुनू देह में लगतै ना। हाँ। तऽ भऽ गेलै ने। अपना दुनू आदमी आगि लगतै देह में, अपना दुनू आदमी के। हटि आ के ई कहै छी, बुझेतै कोरी- बाल्टी में पानि लऽ कोरी कऽ। बा, हटि के कहै छी राइला। गे माय, तऽ ठीक छै, तू ही सट ले, सट जो। हम तऽ सटबे करबै, हमर घर वाला है तऽ ना। तहन कर एक कता से हटि सट एक कता। हटि कऽ रहू। देखबे। हटि देखबे। कऽ रहू। गे ऐसा ना, माय, ऐसा ना। गे आनंद करबी तऽ देखी हम चलि जेबौ। चल हाँ। ना, हम बतेने छलियौ। ए, हम जाइ छी खाना बनबै लए, जल्दी ओतऽ बैठ, हम आबै छी लऽ के। बुझाइ है बुझलियै? हमरा दुनू आदमी के नहीं मिले झूले देतै। केहन साली छै? जी। हाँ जीजा। अरे हमरा से हटे के रहू, हमरा झूठे के डांट सुनऽ पड़ै छै। ये साली जी चलू ना गाँव अहाँ के घुमा दी। ये घुमा साली देबै जी जीजा। चलू ना गाँव अहाँ के घुमा दी। चलू ना गाँव में घूम घूम। अरे लाल पियर हरियर रंगवा लगा दी, अरे लाल पियर हरियर रंगवा लगा दी। ये साली जी चलू ना गौआ घुमा दी। ठीक छै जीजा, चलू अहाँ के गाँव में घूम घूमबै आइ, अहाँ के भाई और जने होली खेलबै, चलू। चलू ना रहरिया खेत में दुनू आदमी खेल लेब होली। गे माय, गे आ माय। सुर दहे चलि आब। हे, कथी बजै छी अहाँ? हाँ। घर में तो होली खेलबे करबै करबै तऽ लहरिया में केना जाके खेलियै? गाँव घर में लोग देख लेतै। हम चाहे छी दुनू आदमी चुपे चापे खेलिए जी लोग देखै नहीं नहीं। नहीं, हमने जब रहरिया में होली खेलेला लोग नहीं निक सोचते। ये माई गे, और जे कनी देरी लुत्ती रहतै तऽ हमर पूरे घर में आगि लगा देतै। बाबू के फोन करके कहै छियै, लऽ जेतै। साली हाँ जी, जीजा। जल्दी चलू ना, लेट भ जेतै। नहीं जाती, बहिन जा, देख बाप। लेतै तऽ मामला गड़बड़ा जेतै। नहीं नहीं नहीं, हम जेबो करब तऽ दीदी के कहि के जाब। हाँ। देखियौ, हम रास्ता के कांटा चाहे छियै साफ कऽ दियै, आ ई कांटा लगा रहलै हँ। आँय। हाँ। हे, आउ ना, आउ ना, आउ ना, आउ। बैसू ने एतऽ। हाँ, बैसब। आउ। भीगे होठ तेरे गोरा सा बदन, भीगे होठ तेरे गोरा सा कनिए बदन। देर आरो, कनिए देर आरो। जा, अहाँ याद गेलियै बीच में? नहि तऽ बीच में नहि, कात में चलि जेबै। कनियो लाज शरम नहि होइ छौ तोरा, आँय? हमरा होली अहाँ मना मनाबै देब की नहि मनाबै देब? तऽ केना हमर बहिन संग सटि सटि के होली मना मनाबऽ दियौ? अरे होली के दिन में तऽ दीदी। दुइये आदमी के जे है जरूरी है होली में, साली और घर वाली। ओकरा संगे धमगजरी गलत बात, घर वालियो होय के चाहिए। हाँ, तऽ सालिये संग तू खाली चिपकि रहल छै, ई अहाँ कोन नहि बात? बुझै छियै। हाँ, कथी? अरे साली भी जरूरी है, घर वाली भी जरूरी है। हाँ। हाँ। तो हम होली के दिन में साली या घर वाली दोनों जरूरी है ने। तो हम नहीं बुझाइ छौ कि हम जरूरी छौ तोरा लागी। ना ना एहन बात नहि भऽ एहन सकैए बात नहि है तै जा- खातिर चिपकै छ हैं की करबै तऽ ई बहुत दिन पर एलै हन गै तऽ मन लुत्ती तू केहन छ गै तैले बहिन के घर में आगि लगबै छ हैं दाय आगे देखे दाय दाय बाबू ले किया फोन कला की बात हो अया ये ये ली रुको गै दाय आने निकल गए कुआरी में गै की भेल गै आनो हमरा के लगा छै ओइ घर में हटे ना बाबू गै कोन लाग जा खुशी रह की कहलिए भेलो कि हां ई लुत्ती के ला जा ला जे की केलकौ तोरा जखनी से ये ले लुत्ती तखनी से दुंडा चिपकल छै हो गेल लुच्ची बाबू हमर जीजा है तो चिपका बना आने के पकड़बे ना चुप चुप हट कर आबे से ना जीजा साथे हम हैं? लुत्ती कहै छै बाबू बुझला जुग जमाना खराब है तैयो ओकरा में सटिया लग लेकिन तो तार दुनिया में एकेटा जीजा छै हमर गई एगो रहे चाहे दूगो रहे बाबू बाबू कि एकेटा जीजा हो ना त बियाह क ले घर बसा ले के मैं के ना केहन बात करै छै बियाह जने हम नहीं करबे बियाह हमरा हमरा नहीं करे दाई हां तू चिंता नहीं कर हम ए जा ठीक रहल है छी यहाँ के बहिन कहे कहलिए ना हमरा से जीजा तू चुपचाप रह के गेलिया तोरा कारण से बात सुने पड़े हम छै आके हमरा। है न श्याम मन, हो है। जायब तऽ गरई मछली अलग खियाब बुआरी मछली अलग खियाब सौरा मछली अलग खियाब जे खियाबै से नमन। अपन घरवाली के खियाओ हम नहीं जाइ छी सौतीन बना आ कहबै तऽ चेंगो मछली खिया देबै बाबू की कहै ई छै लुत्ती कनिये देर जे आरो रहता हमर घर में ती लुत्ती एक रत्ती पार के पूरे घर में आगि लगा देता जा तू चिंता नहीं कर हम लुत्ती के लऽ जाइ छौ घर देखै छी अभी ते अभी ते हम अकरे पाछ लड़ै छै तो कुन तो अकरे पाछ लड़ै छलिए तो तू जे पक्ष लेते तो तू चल, चल, चल। चल घर चल। चल नहीं सटिया ले जाइता जी दादा ने सटले तो वही के लागी नहीं नमन। से तोर घर नहीं आबो हाँ, बाबूजी। लऽ जाइ छी हम हा, हा, हा। चल कतऽ जाइ छी कतऽ जाइ छी तू हैं हां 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 गोरी बा लड़की वाला टाटी वाला नहीं तन त्राण घर तोरा इलाज करै छियो बारा रे जतन से हम सल जी के मंगलिए रे जान रे जान साली जी के मंगलिए रे जान रे जान असे हो साली के लगेल बूढ़वा ससुरवे रे जान रे जान से हो साली के लगेल बूढ़वा ससुरवे रे जान। देखियौ शौख में सोहारी आ केला के तरकारी भऽ गेलै। कते मन में जे अथी सपना देखने रही जे दुनू साली आ जीजा नीक जकाँ धमगजरी होली खेलती, लेकिन देखियौ निर्मोहिया के बेदर्दा हमर ससुर के साली के एलै आ उठा कऽ लऽ कऽ चलि गेलै। शौख में सोहारी आ केला के तरकारी हमरा भऽ गेलै।